और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कथी करू भौजी, बैठल बैठल औंघा गेल छलियै। कहू ने कोन काम हमर से? सबसे पहिले उ बता तू जे बात जे सुनलिही ह उ ककरो बतेबही? नहीं भौजी, हम केकरो ला नहीं कहबी बात। आ से केकरो दिला जे बजलीही हमरे नाम है फ्रूटी, कथी करबो से तू ही बुझबीही। भौजी एगो बात अहाँके कहू। कहना कथी कहै छै तऽ कहू। आयो भौजी, बिजली भाभी के बारे में अहाँ सब केला एना सोचै छियै? केहनो कहि के तऽ अपन जिंदगी जी रहल है, नहीं तऽ छोड़ दियौ ने अपन खुशी से जी। तऽ तू दाय बने के कोशिश नहीं कर, बुझलिए? आ कथी करबे न करबे से हम दुनू प्राणी करबे। तोरा खाए से मतलब हो आ काम धंधा से मतलब हो, अपन मुंह बंदे रखिया। ठीक है भौजी, अहाँ सब जे कहब ने से करब हम। हमरा के ओहि दुनिया ने नहीं बाप नहीं मतारी है, हम अहाँ सबसे दूर होके कतऽ जेबै कहू तऽ? से हमरा और से दूर होय के कोशिश करबी ने तो तोहर जिंदगी बदतर कर देबो। आ उ बात छोड़, जो भाग गेल हो खेत नाश्ता बना के लऽ के जाही, जो निकल ना। ठीक है भौजी, हम जाइ छी नाश्ता बना दिअ। आ पुछलियै भैया कोन चोरी दिसन गेल है? रहै छै घर में घुसियाल तऽ की पता रहतौ तोरा? इमली गाछ है तै जगह है, जो घर घुसनी रहै छै बनल कनिया छै घर के एगो गेल आ तू आप चाट दिमाग। पोठिया, पोठिया कहाँ चलि गेलै ई? यौ पोठिया, पोठिया, हम तऽ चिचिया चिचिया थाकि गेलियै। काल्हे से पोठिया मुँह कान फुला के बैसल है, आ कहाँ जाके बैसल है से नहि जानि। हल्ला करै छी तऽ सुनबो नहि करै है, कहाँ जाके बैसल है से नहि जानि। जय कथी करै छियै? देखे नहि छियै अंगना बहारै छी। कहू ने की भेल? हे ई अंगना घर छोड़ आ जो दोकान पर से चाव चाव लके हमरा नाश्ता बना के दे, बड़ जोर से भूख लागल है। दोकान पर हम केना जाउ से कहू तऽ? हमर एहन जी जान है, अहाँ बुझिते छियै टोला में कते डनिया ही सब रहे है, हम नहीं जाए। हे ई नहीं बुझ कि हम एहि घर के मलकाइन छी, बुझलियै? एहि घर के तो नौकराइन छी आ पोठिया के घर वाले हम छी, तो नहीं छी। चुपचाप जान बचल जाओ। यो फुलझड़ी, ओ बात हमहूँ बुझै छी, अहाँ पोठिया के घरवाली अहीं छियै, एना कैले बाजै छी? आबऽ दियौ ने पोठिया के तऽ पोठिया लाबि देत अहाँके दोकान पर चाउ चाउ। तो हमरा बेसी मुँह लागल बचबे चारि चारि घर बन के सोझे भजम डर लगैत तोरा। आइए फुलझड़ी, अहाँके कनिको लाज शरम नहि लागैया से कहू तऽ? पोठिया जरा बियाह हमही करा देली आ उनटे अहाँ हमरा पर हाथ उठाबै छियै, हमरा पर मुँह झाड़ झाड़ बजबै आँय? कथी तू हमरा पोठिया जरे बियाह करा देती कथी तोरा हम आरती उतारे धूप अगरबत्ती देखा के आइ? चुपचाप अपन घर जाऊ। जाय नहीं सकै छी, साइन नहीं सकै छी, हमें साइन करा बियाह तो घर तो आइ। लाज बीच लाज शरम लगबे ने मनुष्य चेहरा लग हमरा लग खराब भ जाई। हमरा अहाँ से ई उम्मीद नहीं छलै अहाँ बियाह कऽ के घर में अबै अहाँ हमर साथ एहन बर्ताव करबै। अहाँ अच्छा से बुझै छियै जे हमर घर वाला हमर सौतिन अपना घर से निकालि देने है, धक्का मारि के निकालि देने है, तै पर भी अहाँ कहै छियै ओहि घर में जाउ। हम केना जाउ से कहू तऽ? कनिको तऽ हमर मन के बात बुझू ना। हम तोहर मन के बात कला बुझौ, आ चुपचाप कहै छी चल जाओ से, बुझलिए? हम मन राखा राखी नहीं कर छी केकरो। जब अपना साइन तो नहीं होते हमरा लगे रहेला हे बेसी हमरा लोग त नेप नहीं ढेर, बुझलिए? आ चुपचाप दुकान पर जो, बेसी हमरा नटंकी कर हमरा ल झौसिया कहि के भोरे भोरे मूड गरम क दे हमर। नहीं, हम फुलझड़ी जोरे बियाह कऽ के अते बड़का गलती नहीं कर सकै छी। ओकरा जोरे जे हम बियाह कऽ लेबै तऽ फेर बिजली के दुख तकलीफ उ देतै, उ हम नहीं देख सकै छी। नहीं, भले बिजली क्रिया धऽ देने क्रिया जाओ भार में, लेकिन हम ओकरा से बियाह नहीं करबै। ओकरा से बढ़ि के हमरा खूब बिजली हब, बिजली के दुख तकलीफ होतै तऽ हम केला बियाह करू? ओहन जोरे नहीं करब हम। पोठिया। हाँ बिजली, अहाँ आइ जब बैस कऽ कथी करै छी असगरे? नहीं कुछो, ओनाहिते छलियै बैठल के आ घरे देखने छी गर्मी कते है, ताहि दुआरे आके हम बैठ रहलियै। हे झूठ नहीं होइए ने बाजल तऽ नहीं बाजल करू, बुझलियै कि ना? अहाँके झूठ ने ओहने हम पकड़ि लै छी। अभी गर्मी है तऽ अहाँ दूरा पाबि कऽ बैसल छियै, लेकिन काल्हे से अहाँ ओना ओना बौआइ छी से। अहाँके जे समझके हबे ने समझू, लेकिन हमरा टेंशन एहि बात के होय हब कि हम ओकरा जोरे बियाह नहीं करब बिजली। कथी की बाजली? फेरो बाजू तऽ। हम ओकरा जोरे बियाह नहीं करब। कैले ना अहाँ ओकरा जरे बियाह करबै? कथी है ओकरा में कमी से कहू त? देखियो बिजली, ओकरा में कमी कोनो चीज के नहीं है, बुझलिए? उ बहुते बढ़िया है, सुंदरो है, लेकिन हम ओकरा जोरे बियाह नहीं करब। काल्हि के दिन में उ अहाँ के दुख तकलीफ देत तो ओहि के जिम्मेवारी के होते? हम होबे ने, ताहि दुआरे हम ओकरा जोरे बियाह नहीं करब। यो पोठिया, अहाँ अग्रिम दिन के बात आइ अहाँ कैला सोचै छी से कहू त? कैला बात से मुकरै छी? अहाँ हमरा से वादा केने रहियै ने? इहे वादा कसम से तो हम मजबूर भ जाइ छी, बुझलिए? यो पोठिया, अहाँ ना एगो बात कान खोल के सुनि लू, अहाँ ना करगरू चाहे किछो करू, अहाँके फुलझड़ी जरे बियाह करऽ पड़त तऽ करऽ पड़त। ठीक है, अब अहूँ के मन हबत ई पोठिया दलदल में फंसि जाए तो हम फंसि जाइ छी। जाहिमे अहाँके खुशी हबे ने ओहिमे हमहूँ खुशिए रहबै, बुझलिए? अब अहाँके मन हबत ई पोठिया शादी कर लेते तो ठीक है, हम शादी कर लेबै ओकरा जोरे। ई भेलै ने बात समझदार वाला बात। चलू उठू एहिजा से, मुँह कान फुला के नहीं बैसल करू, चलू। होते चलू। गे माई गई, कते केस के पेट में दुखाए लगले अचानक। बाओ ने तो बर्दाश्त। दुलारी, दुलारी आई। हाँ भौजी, कथी भेल? ये आओ ना जल्दी। कथी भेल कहू ना? ये देखियो ना, सुतल छलिए अचानक पेट में दुखाए लगल। आए भौजी, कथू खैली अहाँ? कहाँ कथू खेलिए। कथी करू, डॉक्टर लग जाओ? हम नहीं, गोली आनि दै छियै। पहले अहाँ अपन भैया के बजा के आनू गने जाउ ना। आए भौजी, भैया तो बहुते दूर है, टाइम लगते जाय में। एना करै छी, अहाँके दवाई आनि दै छी आ तब भैया के बजा के आनि दै छी। हे अपने जूत चलबऽ लगै छियै, एक बार कहै छी तऽ नहि बुझै छियै। जाउ ने भैया के बजा के लाबू ना। भौजी, अहीं दुआरे कहै छलियै कुछो भऽ जेतै, ताहिसँ हम कहलियै गोटी आनि दै छी तब जेबै। अहाँ नहि मानै छी तऽ जाइ छी भैया के बजा के आनि दियै। जाउ ना। ये चोटी कहबो तऽ ई सुनबे न करतौ। अब्बा माय गई, कथी करू, जाइ छी बिछौने पर सुतबे नहि बर्दाश्त होइए। गे चप्पलो एक केना ने केना भऽ जाइ है। गदया गदया गई गोरा पाइत के हम काल्हि तऽ गेली आ सब ठुर ठार के धो देले। बेटा खाओ की बेटी सुन के गाय मालिक के संभाल के नहीं रख सकै, सब गोरा ठुर के धो देलकै। हौ बा हौ बा गे माय गे माय, एते में हम चिपरी पाथली आ बेटा खाओ की बेटी सुन गाय मालिक के संभाल के नहीं रख सकै। भाई सारा आदमी से भाई कटनी बेटी से गाय माल के बांध के दंड हाथ में लखवा दे भोग चढ़ जेतै। आइ जे नहीं पढ़ते नहीं त हम गाय से आज भरि हम गाय पढ़ दे बेसारा आदमी बेटी सुन के भाई कटनी सुन के हम कते मेहनत से हम चिपरी पाथने छले, सब खुरी खुरी के धऽ देलकै गाय माल सब। गाय माल के सुझाय होय कि ना मारा छाड़ि देने बुझाई तेने कर। फुलझड़ी बौआ। हाँ भौजी, की भेल? कैला एते चिचियाइ छियै, गाड़ी दै छियै? कथी कहू ये भौजी, धोछियाई सुन के गाय माल पूरा खुरी खुरी कऽ देलकै गोइठा के। कथी कहू ये बौआ, से बात यऽ तऽ गोइठा चिपरी रोड साइड में कैला पाथै छियै? जाकऽ बाड़ी में पाथबै तऽ नहि होत। केहन बात बजै छियै भौजी, ई जब जमीन हमर तऽ रोड काटले तऽ हमरे रोड भेलै ने, आइ तऽ हम पाथली तऽ कोन भारी बात भऽ गेलै। देखू बौआ, रोड बाट जे होइ है ना तऽ गाय माल सब चले है, आदमी सब चले है। ई नहि जे गोइठा करची एहिठिना आबि कऽ पाथतै, रोड साइड में जे पाथबै तऽ गाय माल सब तऽ चिपबे करत नहि। छोड़ू ई बात सब भौजी, आ कहलियै ने कतऽ जाइ छलियै अहाँ? जेबै कतऽ बौआ, अहीँके अङ्गना गेल छलियै अहीँके खोजला, अहाँ नहि रहियै तब घुमि कऽ घर जाइ छलियै आ तब देखलियै अहाँके दोसर कोइके गाड़ी दैत। ये भौजी गेल छली खेत, देखै छी खर आनली गोइठा पाथेला आ देखै छी तऽ ओ गोइठा थुरि देने है। ए हमरा घर गेल छली भौजी कैला, कोनो काम हो से? हाँ ये बौआ, काम रहे, अहें अंगना गेल छली अहीँके खुशखबरी सुनावेला। खुशखबरी? आ कथी खुशखबरी है भौजी कहू ना? अहाँ कहने रहियै ने जे हम पोठिया से बियाह करऽ चाहै छियै, तऽ वएह बात कहै लए जाइ छलियै अहाँ अंगना। पोठिया मानि गेल, ओकरा हम मना लेली बियाह करै ला। सच में है भौजी, अहाँ तऽ हमरा लागी भगवान छी बुझलियै। हम ओते प्रयास केलियै, हमरा बुते नहि भेल, लेकिन अहाँ बुते भऽ गेल। अहाँके बुते बुते धन्यवाद भौजी। एहिमे धन्यवाद के कोन बात है बौआ, अहाँ दुनू कोइ एक दोसर से प्रेम करै छली, ऊपर से पठिया हमर बेस्ट फ्रेंड रहे, तऽ अहाँ दुनू कोइ के मिला देली, तऽ एहिसँ बड़का खुशी कथी होतै हमरा लगी से कहू तऽ। लेकिन एगो बात के हमरा डर होइ है। डर होइ है भौजी? कोन बात है कहू ना हमरो तब ना हम बुझबै। डर हमरा एहि बात के होय है फुलझड़ी जे अहाँके घर परिवार के आदमी ई नहीं कहे जे बिजली कनिया हमरा बेटी के बिगाड़ि देलक या हमरा बहिन के बिगाड़ि देलक, हमरा ऊपर कोनो अफसोस नहीं लगा दे। ये भौजी अहाँ एक रति टेंशन नहीं लू बुझले, आ हम छी राजी नहीं तो हमर घर के लोग कुछो नहीं कर दे। यदि हमरा पोठिया पसंद है तो हम ओकरे से शादी करबे, हमर घर के लोग पहले हमरा मना करू। अगर हमर घर परिवार नहीं मानते नहीं भौजी तो हम पोठिया जरे शादी करबे करबे, अहाँ एक रति टेंशन नहीं करू। ठीक है बौआ, सबसे पहले अहाँ अपना घर परिवार में बतियाओ, अहाँ के घर परिवार की सलाह विचार दैया से आबि के हमरा कहब अहाँ। होते भौजी लू लिए हम जाइ छी। हेते जाओ न हमहूँ जाइ छी खेत से अइले। ओ बौ हम आई गई। ओ बाबा कते दुखायो पेट में। ई दो छियाई के कली आयल सिन बजा के, अब भैया के तो ओनिए सटि गेलै ओनिए मुड़ गेलै। हम आई गई, कथी करू नहीं करू। ओ हवा कथी भऽ गेलै। हवा कहाँ दुख नहीं छूटे। ओ बौ हो भैया कत्ता चल गेलै सुनबा नहीं करी है। हो भैया, हो भैया कत्ता चल गेलै, कत्ता जाओ हम खोजे। हो भैया हो कमाई गए। हो भैया ओ बाप रे तेते रौदा है, तू छौ कोदारी मारी छिए तो मन न होइए तेसर छौ चलावे के, प्यास से गर्दन सूखल जाइए। फ्रूटी के एना कह के रहलिए कह दिले कि धूप बरसात के समय है सवेरे जल खै लेके चलि आयब, इहो कहाँ रह गेली सोहो था न चलिए। हमरा कनी देर रेस्ट करै छियै ताहिके बाद जबै, बल्कि बाप रे न जे सुस्त अबै तऽ गर्मी प्राण छोड़ा देत। भैया तो बैठल आयो भैया तू अतऽ छ बैठल हो। कथी भेलौ? आइ हाँ तोरा हम खेत में खोजे गेल छल आ तू यहाँ आके कथी करै छहौ? हे छोरी गे न देखै छी गर्मी कते है, अभी तऽ खेत में से आके यहाँ बैठलियै आ खालिया हाथे आयल छी गे, पन पियाइ कहाँ हो? हो जल खाइ के छोड़ा न तू, पहिने घरे चला न, भौजी के बहुत मन खराब भऽ गेल है। आय कथी होइ छै ओकरा? अचानक कहीं हमर पेट दुखाइ हो, चला न घरे। ये तो डॉक्टर के न ले गेलियै बजा के वहाँ। तो भौजी कथी कहै छलियै पहिने भैया के बजा के लाबऽ। हाँ हम कहलियै भौजी के हम पहिने दवाइ आनि दै छियै तब भैया के बजा के आनि दै छियै, तो भौजी कहलकै नहि पहिने भैया के बजा के आनि दियौ, नहि मनलकै तब हम एलियै दौड़ल। वहीं के हमरा घर के आदमीये सब पागल है, एगो बोली न केकरो सुनी छै न करियो। ओकरा जब एहन मन खराबी तऽ दवाई खाए के चाही न पहिले के। आइ हो ओहिमे हमर कोन गलती? आइ नहि मनलकै तऽ चला न जल्दी। चल जल्दी चल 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 देखी कथी भेलै। बिजली गेट सब तऽ खुजले है, कतऽ गेलै नहि गेलै कुछ थाए नहि। गेलियै तऽ हमरा कहि दितै ने कि हम एतऽ जाइ छियै, देखै छियै। बिजली बिजली यौ अहाँ एनी कतऽ गेल छलियै आ घर सब खुजले छलियै? कतऽ चलि जाइ है नहि चलि जाइ है कहि के जाइ नहि होइए एकरा। कहाँ कतौ गेल छलियै? गेल छलियै टोला पर फुलझड़ी से भेंट करे ला, अभी ते तुरते तऽ गेबे केलियै हम आ तुरते चले एलियै। कोनो कोनो काम? ए फुलझड़ी से गेल छलियै भेंट करे के लागे? हाँ। एगो बात ई कहू तऽ यौ बिजली, आब तो ओकरा जोरे शादी बियाह होबे करते ने, तऽ भेंट करनाइ कोन जरूरी बात है से कहू तऽ आँय। यौ पोठिया, लव मैरिज बियाह नहि ओते आसानी से नहि भऽ जाइ है जते आसानी से अहाँ समझै छियै। हम गेल छलियै फुलझड़ी के घर पर, फुलझड़ी से पुछलियै, अहाँ अपना घर फैमिली से सलाह विचार लेलियै कि नहि जे पोठिया जरे अहाँ शादी करै छियै? से उहे लागी गेल छलियै। तऽ केना कथी है, ओकरा घर के लोग कही कि नहि बियाह करऽ के लागी आँय? हमरा फुलझड़ी कहलकै, हम अपन घर परिवार से अहाँके पूछि कऽ कहै छी। आ हमरा बुझाइ छै फुलझड़ी अहीँ से शादी करत, एते फिक्स भऽ जाउ। अहाँके तऽ बुझाइ है, लेकिन ओकर घर के आदमी नहीं कहती शादी करऽ के लागी तब तऽ उ नहीं करते नहीं हमरा जोरे आँय। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।